अखन जे अपने सब देख रहल छै जे हम राजदेवी चौकमे छी। राजदेवी चौकके बस पार्कके दृश्य देखेलहुँ। राजदेवी चौकके बस पार्क अखन केहन बनि रहल छै आओर बाकिए छै बनै लए, कनि मनि बाकी छै बनै लए, तबो बहुत शानदार लागि रहल छै देखै लए। अखन देखेलहुँ अहाँ सबके। आओर बस पार्कके बगलमे एकटा बुलेट शोरूम छै, से अहाँ सब देख सकै छी अखन पछाड़ीमे। आओर एकटा बस पार्कके गेट ई छी, एकटा गेट एहि साइडमे छै। ई जे छै तेतरी गाछी जायवला जे रोड जे छै ताहि साइडके गेट छी। देख सकै छी अपने सब जे हनुमान मंदिर एहिठाम छै तेतरी गाछी वाला रोडमे, राजदेवी चौक से सीधा जे पछाड़ी माथे जाइ छै।